जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकन के स्वागत कर रहल छी एखन बेनीपट्टी के बनकट्टा से। हालांकि एहि सालक ई प्रथम जे छै से हमरा अहाँके भेंट घाँट अइ, तैँ नव वर्ष के बहुत बहुत शुभकामना। मुदा जे जगह पर छी ओहिठामसँ स्वागत और शुभकामना हमरा दुनू जे छै से अतिशयोक्ति बुझा रहल अइ। हालांकि अंग्रेजी वर्ष के शुरुआत भेलैए तऽ तैँ शुभकामना जरूर बनैत छै, मुदा जँ भगवानके घरमे चोरी भऽ जाय, हमसब कोनो जे घटना होइ छै ताहिमे हमरा सब एकटा उपमा दै छियै जे ईश्वरके घरमे या भगवानके घरमे देर छै मुदा अन्धेर नहि छै। लेकिन एहि बातके जँ चोर जे छै से हुनका दरबारमे आबिकऽ क्षणिक मात्रके लेल जे छै से गलत साबित कऽ दै तऽ एकरा की कहि सकैत छी। हालाँकि बेनीपट्टी जे छै या बेनीपट्टीके आसपासके जे इलाका छै ओ चाहे ओ मतलब असंगठित अपराध होइ वा संगठित अपराध होइ, एहि दुनू रूपेँ जे छै से ई मधुबनी जिलामे अपराधके एकटा अड्डा भऽ गेल छै आओर लगातार पुलिस प्रशासन बनाम अपराधी जे छै से एहिठाम खेल चलि रहल छै। चाहे ओ सामूहिक रूपेँ हत्या होइ, ओहिके बाद कोनो पत्रकारके हत्या भऽ जाइ आओर तकरा बाद जे छै से स्वयं भगवानके घरमे चोरी, आओर ओहि चोरीमे जे छै से चोरी की होइत अछि तऽ भगवानेके चोरी भऽ जाइत अछि। ई एकटा जे छै से बड़ा हास्यास्पद सन बात छै, मुदा सत्य छै। आओर बेनीपट्टीके ई ठकुरबाड़ी जकरा विषयमे स्थानीय लोकसभ बतेलनि हेँ जे कमसँ कम नहियो किछु नहियो किछु तऽ 300 बरख पुरान जे छै से ई जगह छै। हालाँकि एहिसँ पूर्वोसँ एकर हेबाक जे छै से बातचीत भऽ रहल छै, मुदा जे स्थानीय लोकसभ कहलनि जे 300 वर्ष तऽ कमसँ कम एहि मानि लेल जाय जे एतेक दिनसँ जे छै से जगह छैहे। आओर काल्हि रातिमे जे छै से एहिठाम संगठित रूपेँ जे छै से 5-10 गोटा आबि कऽ हाथमे बन्दूक लऽ कऽ हथियार लऽ कऽ राम जानकी लक्ष्मण गणेश जी हिनका सभक जे अष्टधातुसँ निर्मित जे प्रतिमा छलैए तकर चोरी कऽ लेल जाइत छै। ई कोनो पहिल बेर नहि होइ छै। 2011मे जे छै से सेहो जे छै से एहने घटना भेल रहै। एखने कने काल पूर्व जे छै से स्थानीय विधायक विनोद नारायण झा सेहो अपन जे प्रशासनिक बेनीपट्टीके अमला सब छै तकरा लऽ कऽ आयल छलाह। बातचीतमे कहलनि जे जखन हम 2011मे एहिठामसँ विधायक बनल रही तखनो एक बेर ई घटना भेल रहै, तऽ तत्कालीन जे डी एस पी छलाह हे प्रभाकर, ओ 24 घण्टाके अन्दरमे जे छै से प्रतिमाके आनि लेने रहथिन। मुदा ई एहि बेर जे छै से 24 घण्टासँ प्रायः एखन हुअ जा रहल छै आओर लगातार जे प्रशासनिक अधिकारी सब छथि ओ सब आश्वासन देलनि हेँ जे भगवानके जे प्रतिमा छनि तकरा सुरक्षित वापिस लायल जेतै आओर जे अपराधी सब छै तकरा गिरफ्तार कयल जेतै। मन्दिरके जे पुजारी जे छथि से वंशानुगत एकटा परम्परा चलैत आबि रहल छै आओर जे पुजारी छथि तिनकर धर्मपत्नी छथिन, प्रत्यक्षदर्शी सेहो छथिन। कखनके घटना छै ई? 12 बजे रातिके। राति 12 बजे। तऽ कए गोटा छलैए? 10 आदमी। 10 आदमी के? जी जी, 10 आदमी। कहलथिन बाबा हमरा उठाबऽ गेलखिन जे एना भगवान चोरी कऽ लेलखिन, भऽ गेल चोरी भऽ गेल केना ये? तऽ एना एना बात 10 आदमी से छलऽ, हमरा छलऽ पिस्तौल भिरायले छलऽ। जे एक शब्द बोलेगा ना तो अखन तुमको हम खून कर देंगे। हम नहीं बजली, मुँह के ढक लो, मुँह के ढक लो, से से चाबी दो हमको। तो चाबी है कमेटी के पास में, तो कमेटी के पास में है तो ठीक है, तो ला के तब तोड़ दिल। अच्छा, कोन कोन में छल? एहि मेन मेन वाला में से? मेन मेन वाला में। हम सहयोगी कहबनि जे कनेक एस्टेब्लिश कऽ कऽ जे छै से जगह देखाबैत। तऽ अन्दर जे छै से दूटा ताला एहिमे लागल रहै कि एकटा? दूटा, दूटा ताला, दूगो ताला छलै, एगो बीचोमे आ एगो यहाँ गेटो पर। अच्छा, तऽ दुनू दुनू तालाके तोड़ि देलकै? तोड़ि देलकै आ तालो लऽ कऽ चलि गेल। तालो लऽ कऽ चलि गेल। आओर एखन जे ई नया ताला लगलै से? दोसर लगल, दोसर ताला लगल। दोसर लगल जी। तऽ पुलिसके जे लोकसभ आयल छलाह हे, जे विधायक सब आयल छलाह हे, ओ सब की कहलनि हेँ? इएह बात सब पुछलखिन जे केना केना की भेल, तऽ सब बात कहलिन हँ जे एना एना 12 बजे रातिमे मने चोरी केलक, बाबाके बाजऽ नहि देलक, कहलकै मुँहके ढकिए, मुँहके ढकिए, ढक करके रखिए तभी गोली लगा देंगे। अच्छा, तऽ कोन भाषामे बात करैत रहै? मैथिलीमे बात करैत रहै अपना भाषामे कि हिन्दीमे? हम रही घरमे, बीमार छली तऽ हम सुतल रही घरमे, ओहि घरमे रही सब बाबा अकेले एहिपर। आ हुनका घेरले 6 आदमी। तऽ चिन्हबो केलखिन ककरो? आब तऽ ओहि लेल नहि कहलखिन जे मुँह ढकऽके, जे ढकले तऽ नहि चिन्हत, ओहीके लऽ कऽ। आ हम घरमे रही, तब गेलखिन सबेरमे कह जे एना एना बात भेल, तब सबेरमे जानलियै, तब अयलियै हाहाय लए तऽ देखै छी सिंहासनपर भगवान सब नहि चारू। तऽ कुल मिला कऽ जे छै से लगातार जे घटना छै ओ घटि रहल छै आओर बिहार नहि सिर्फ मधुबनीमे, बिहारमे जे छै से अपराध बेतहाशा बढ़ि रहल छै, या ई कही जे अपराधी जे छै से एहिठाम बेलगाम छै आओर जे शासन प्रशासन छै या सरकार जे छै से मस्त छै। अगर अहाँ सरकारसँ सवाल करैत छियै तऽ सरकार सीधे कहैत छै जे पछिला 15 सालके जे टेन्योर छलै तकरा अहाँ देखियौ, ताहिमे की भऽ रहल छलैए। बिल्कुल सही बात छै जे पछिला 15 सालके जे ट्रैक रिकॉर्ड रहै ओ बहुत खराब रहै, लेकिन तकर मतलब इहो नहि छै जे अहाँके जे 15 साल भेटल हँ तकरा सिर्फ अहाँ एहि बातसँ उपमा दैत रहियै जे नहि एहि 15 साल आओर ओहि 15 साल, कारण एहि दुआरे जे ओ 15 साल खराब रहै ताहि दुआरे अहाँके अवसर भेटल, आओर जँ अहाँके अवसर भेटल तऽ ताहिमे एहन नहि छै जे कोनो चीज नहि बदलल छलैए। नीतीश कुमारके जे पहिल 5 सालक जे कार्यकाल छलनि हेँ ताहिपर जाहि तरहेँ अपराधीके अंकुश लगायल गेलै या अपराधपर अंकुश लगायल गेलै ओ एकटा प्रशंसनीय डेग छलै, आओर ओतहिएसँ नीतीश कुमारके नाम चाहे अपने कहैत हेथिन या केओ गोटा आओर कहैत हेथिन सुशासन बाबू, ओ तखने जे छै से ओ कागजमे लिखेलै या हुनका उपमा देल जाय लगलनि जखन कि अपराधपर जे छै या अपराधीपर अंकुश लगायल गेलै। मुदा ओहिके बाद जे छै से नीतीश कुमारके सेहो मौन, हुनकर जे छै से आचार विचार बदलैत चलि गेलनि आओर सरकारके जे छै से जे नजरिया छै सेहो अपराध अपराधीके लगाम बेलो रोकनाइ पर कम आओर दोसर दोसर देशमे जे छै से होइत चलि गेलै। हालाँकि जीरो टॉलरेंसके बात जरूर होइत छै, मुदा जँ एहन एहन जगहपर आबिकऽ आओर कोनो एहन नहि छै जे सीधे कतहु केओ गोटा पिस्टल लऽ कऽ चलि गेला या बन्दूक लऽ कऽ चलि गेला आओर ओहिठामसँ चीजके निकालिकऽ आबि गेलथि, तऽ जँ एहन एहन जे अष्टधातु या फेर एहन एहन जे अष्टधातु या एहन एहन जे पुरातन चीज सब छै तकरा विषयमे जे कोनो अपराधी हेतै से पहिले रेकी केने हेतै, पता केने हेतै जे कोन एहन मन्दिर छै जे मन्दिरमे कतेक दामक जे छै से प्रतिमा सब छै, ओहि प्रतिमाके मार्केट वैल्यू की हेतै, ओकरा कतऽ लऽ कऽ हम बेच सकैत छी, कोन कोन जगह छै जाहिठाम एहन एहन चीज छै, आओर बीच जगहपर अगर बीच गाँव बाटे अगर हम अबैत छी तऽ रातिके ओ केहन दृश्य भऽ सकै छै, केहन समय भऽ सकै छै जाहि समयमे जे छै से हम ओहिठाम जाकऽ ई क्राइमके अंजाम, एहि अपराधके अंजाम दऽ सकै छियै। तऽ बहुत रास चीज छै जे एहिठाम आबिकऽ गाँवमे आबिकऽ अपराधके अंजाम दऽ देनाइ, ताहिके बाद जे छै से बचिकऽ एहिठामसँ आरामसँ निकलि गेनाइ। तऽ कुल मिलाकऽ बहुत रास बात छै जे एक दिनमे सम्भव नहि छै जे हमरा सब कतहु चलि जाइ आओर कोनो घटना कऽ कऽ आबि जाइ, से बात नहि। एहन एहन क्राइम करैके पाछाँ जे छै से ओहिमे पहिले एकटा रेकी होइ छै, रेकीके बाद तमाम तरहक चीज जखन भजिया लै छै, जखन एकटा निश्चिन्तता भऽ जाइ छै आदमीमे जे नहि एहिठामसँ जे छै से एहन तरहक कोनो बात नहि हेतै, तकरा बादे जे छै से ओहिपर जे छै से लगाम लगायल जाइ छै। हालाँकि जे पता लागल हँ जे मन्दिरके एकटा कमिटी छै आओर जँ एतेक बढ़िआँ ई जगह छै, कमिटी छै, तऽ फेर एहिमे सी सी टी वी कैमराके किया नहि व्यवस्था कयल गेल छै, जखन कि एकटा ई संवेदनशील जगह छै। 2011मे सेहो एहिठाम चोरी भऽ गेल छलै वएह भगवानके प्रतिमा। किछु आओर ग्रामीण छथि, हिनको सबसँ बात करै छी। अपने की नाम भेल? तेतर राम। अच्छा, तऽ की पहिलहो एहिठाम ई घटना भेल छलै? जी जी, पहिलहो घटना भेल छलै। तऽ पहिले ओ मूर्ति सब फेर वापस आनि लेल गेलै? जी जी, प्रशासन पहुँचलखिन, हुनका जे है से एहि चीजके जे है से सुराग मिल गेलनि, ताहिके लेल जे है से छानबीन केलखिन, तो ओ जे है से दिनके दिन जे है से एक दिनमे जे है से बरामद भेल, 24 घंटाके अन्दरमे ओ बरामद कऽ लेलखिन। अहाँ ग्रामीण छी या कतहु बाहर? नहि, ग्रामीण छी। जी जी। अहूँ इएह ठाम रहै छियै? जी नहि, गाममे घर अइ, हमसब दर्शन करऽ अबै छी। जी जी। तऽ ई एक बेर भेलाके बाद अहाँ सब कहलहुँ हेँ जे कमेटी छै, तऽ एहिठाम तऽ कमसँ कम सुरक्षाके ग्रामीणो स्तरसँ किछु जे छै से व्यापक तैयारी रहल हेबाक चाही ने, किछु करबाक चाही एहन तरहक चीज? जी जी, ओ जे छै से दिन भरिके लेल जे है से ग्रामीणके जे है से अपन जे देखरेख होइ छै से करै छै। ग्रामीण आबिकऽ जे है से आरती पूजा सेहो करबै छनि, ओसब कराकऽ ताहिके बाद जे है से 8 बजेमे ओसब चलि जाइ छथि। हिनका जे है से ताला लगबा दै छनि जे ताला लगा दियौ बाबा, बाबा जे है से पुजारी ताला लगा दै छथि। रहै छथिन एहिठाम मन्दिर? एहिठाम जे है से कहियो जे है से 10 आदमी, कहियो 5 आदमी, एना कऽ जे है से डेली पूजा होइ छनि। अच्छा, मतलब परमानेंट एहिठाम पुजारी कएटा छै? एहिठाम पूजा होइ छनि परमानेंट। नहि, हम से नहि, हम पूछि रहल रहै कए गोटा छथि? रहै छै 2 आदमी। जी जी। पुजारी आओर हुनका पत्नी। जी जी जी, 2 आदमी रहै छथि। तऽ कुल मिला कऽ जे छै से देख सकै छी जे एखन एकटा चर्चाके विषय बनल छै आओर फेर अन्तमे वएह चीज कहब जे लगातार एकटा चुनौती छै मधुबनी पुलिस प्रशासनके लेल जे लगातार खास कऽ एके जगह एकेटा क्षेत्र छै जे अपराधक अड्डा बनल जा रहल छै आओर प्रशासन जे छै से चुप छै। तऽ कुल मिला कऽ जे ग्रामीणक जे भीड़ छै ओहि भीड़के अहाँ सब देख सकै छी, बहुत गोटा मीडिया देख कऽ अबै छथि, बहुत गोटा एहि दुआरे एहिठाम ठाढ़ छथि जे नहि ठीक छै घटना भेलैए। मुदा जखन भगवान स्वयं जे छै से अपना घरमे सुरक्षित नहि छथि तऽ फेर एहिठुनका जे पुलिस प्रशासन छै या एहिठुनका जे जे सरकारी अमला छै या जे सरकारी तन्त्र छै ओ आदमीके जे छै से केना सुरक्षित हेबाक बात कहि सकै छथिन या केना भरोस दिया सकै छथिन। तऽ कुल मिला कऽ बात इएह छै जे बेनीपट्टी फेर पुनः एक बेर एहि बातके दोहरा रहल छी जे अपराधके जे छै से एकटा संगठित असंगठित दुनू रूपेँ एकटा अड्डा बनल जा रहल छै आओर प्रशासनके एहि चीजके कमसँ कम जे छै से चैलेंज लेबाक चाही। फेर कहि रहल छी जे बेनीपट्टी थानासँ 3 किलोमीटरके आसपास हेतै बेनीपट्टी, चूँकि बनकट्टा चौकसँ ई कनिकबा दूर छै तऽ 3 किलोमीटरके आसपासके ई क्षेत्र हेतै। तऽ कुल मिला कऽ जँ एहि जगहपर एहि आसपासके 2-3 किलोमीटरमे अगर शान्ति नहि प्रशासन द्वारा कयल जा सकैत अछि या बहाल कयल जा सकैत अछि तऽ जे ई बेनीपट्टी थाना छै या ओकरा अन्तर्गत जे अबैवला क्षेत्र सब छै ताहिमे अमन चैनके बात केनाइ जे छै से हमरा लगैए जे ई बेमानी हेतै या फेर कतहुसँ कतहु जे छै से ई कही जे ई नीक बात नहि रहतै जे हमसब ई मानिकऽ जे छै से एहि चीजके छोड़ि देल जाय जे नहि एहिठाम काज जे छै से ठीक ठाक पुलिस प्रशासन करतै। तऽ चूँकि एहन तरहक जे बात छै ई बात नहि होइ तऽ हमरा लगैए जे समाजमे एकटा नीक संवाद जेतै, पुलिसके प्रति जे छै से लोकमे एकटा विश्वास जगतै। मुदा जाहि तरहे बेर बेर जे छै से बेनीपट्टीमे घटना भऽ रहल छै ओ कतहु ने कतहु जे छै से सवालिया निशान अहाँके ठाढ़ कऽ रहल छै। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झाके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बनकट्टा, बेनीपट्टी, मधुबनी।